भाग। बुझ न बात कनियो छोड़ न ओते। कहै छै एते ओते चल न साहेब, 10 बरस से उजाड़ के सोतिया नाश कए देने छै। तऽ तू एकरा कतऽ लए गेली? 2 लाख टका छलै। हम नहि लए गेल रहियै। हमर बहु के मंगल सूत्र तू कोना के खा गेली? लौटाइ दे। जंगल में के देखते मार के सुता दे। हां, मार दे। एक आदमी एगो लाइक कए देबै हमर। आ तू हमरा बीच रास्ता में जाके छोड़ी। तू तो एहन लोभी छी, एहन कंजर छी ना, मक्खी चूस। तू पैसा देखली न, दौलत देखली ना। कोनो भी लड़की चल, चल। रहती है ना। भेलो, चुप जो न जो। कोनो छोड़ भी हमरा। लड़की रहती है ना, ऐना बैठी। कान दुखा गेल तोर बकवास सुन सुन से जो न तो बुझ ले, नीक वाला बात नहीं। हम ऐसा रहबे न करे, तू झोल करबी, हम जाय। ई तऽ जेना बुझि पड़ै छै साफे एकदम चारा डालै लए बंद कए दे। सुन ना। फेर चल ले तू। बात बुझ ना, माफ कर ना, एक दे भगवानो से गलती होइ छै। हमरा दिमाग नहीं खराब कर, कह देलियो ना। चारि टांग के हाथी तू भगवान पिछड़ै नहीं छी, छै। तोरा माफ कर देबो। चारि टांग के हाथी पिछड़ै छै, हम तऽ मनुष्य छियै, एक खेपी माफ कर ना तू। हमरा माफ करे के छेबे न करले, नहीं माफ करबो हम तोरा। सुन यार, तोरा से बहुत प्रेम करै छियै, बात बुझ। कहलियो भाग ना ऐसे जो ना। बात मान ना जो। कथी ने मानबी? भाग। की हेतै सुन ना कहै छी। कथी ने भाग। बुझ ना बात कनियो छोड़ ना ओते। जते पठबै जे छोड़ी के तते लोग से लड़ाई करे ले भीड़ जाइ छै। केकरा से लड़ाई करे छी गे? के छियै? आ लोगो के की कहबै हौ, जते के छै चारू भर अगर दिगर खसल तैठिना माल आ भैंस नहि लए जेतै। आ घर कते कते बाड़िए झाड़े खर तऽ नमहर छै। रे तोरा तऽ भैंस माल दूध दै छौ खाइ छी, आ हमरा की भेटै छै? बाप के रह दै छियै, छोड़ि दै छै जातर पातर महर भाग भैंस। ए के छियै गे? ककर बाप के हम धार नहि छियै? रे एकटा घर दिगर खसल चल अच्छा दसमा के गलबा गलै ई तू गोरहा खेत में चरबै ला आबै छी, बाप के धार नहि छै कुछो। हाँ? बाबू। हाँ। नहीं चिल्लू क्या चिन्है छियै? नहि छियै, सब दिन भैंस दूध के दूध में पानि दए के बाजार लाइ छै। उ के छै? सुनी ना हमर बात। सुनबै की? की सुन ना। सुनबै? एकरा और सब आदमी के हम की हट तेरी चिन्हबै? बाबू। एहि गाम में नहि छै, हमर घर छै दोसर कतऽ गाम। घर छौ तऽ दऽ छियै कुछो। अने सुन ना कहै छौ। हमर भैंस अरे नहि तोहर छियै। ने तऽ हमर जा कऽ खेलकै हैं। हमर नहि छियै भैंस। ककर छियै उ भैंस? ककर छियै? केहन गेलियै केकर छियै? ना ना जा, बान्हि न दऽ, बान्हि न दऽ भैंस के। भैंस के रहै ने देबै, गुड। घर तऽ काटे काटे रे, ककर छियै? ककर धार नहि छियै कुछो। बाबू। सुन ना ना कहै छौ। की सुनबै गे? की कहै छी? अरे सुन ना। की? पैसा लए के एक लाख के बात हम नहि सुनबै। 10 बरस से उजाड़ के सोतिया नाश कए देने छै। हैं? कथी धार नहि छै कुछो रे? धार नहि छै कुछो। कहू सुन ना। जखनी नहि रहै छै छौड़ी के देखै छै माल जाल सबटा बाप में के हुला दै छै। की देखबै? हैं? तोरा आर के जा जा मन हेतौ जा जा गे करै छलही की तू? बाबू। हैं? ओकरे संग भागल दियो, वएह पैसा लेने छै गानो। तोरा तो कहली सुन ना तो भगा देली। कहबै तो फेर जबरदस्ती अथी कर। हे, अरे अरे सुन रे, बता। छोड़ दऽ, हमर नहि छै। अरे नहीं सुन ना तू। भैंस के लए जा, हमर नहि। भैंस के नहि छी यौ तोहर। रे नहि छियै हमर भैंस, लए ना जा। कहै छै एते ओते चल न छाहरि मे मारबो। नीक से मारबो छाहरि। हमर नहि छै भैंस, लए ना जा। बुझलियै भैंस तोहर नहि छै, हमरे गलती भेलै बहुत, अहूँके देलियै तखनी हम। अरे ने एके सटका देलियो, ओहिसँ नहि कुछो हेतै, जमात जहन छै। आब तऽ हमहूँ ने। हाँ। गे हाँ। चिन्है छी? हाँ, इएह लए कऽ भागल हम हम। नहि छियै हमर भैंस। अकरे संग भागल दियो। अच्छा ठीके छै। ई तू जे छौड़ी के भाजन छली, तोहर की नाम है छियो? हमर नाम राम खेलन छी। के जे सही नाम छियै? हाँ। तऽ तू एकरा कतऽ लए गेली? 2 लाख टका छलै। हम नहि लए गेल रहियै। ले गेल। लए गेल छलै, बाप के बोलाबही तू। 10 लाख नहि चिन्हल हम कहियै। नहि लए गेल रहियै, बिहार लए के भागल हमरा बाप रहियै। कहि के हिम्मत ए नहि कतऽ घुमा ने, ए कतऽ घुमा, हट ने गे चोट लगतौ तोर देखी। हम नहि भागल रहियै। ए कतऽ ला ना पदान हम बदलल नहीं गेल छी। ये उठ ना बैठ तू रे, कना का तू हमरा हम नहि ये भागल रहियै। धनी कमल ना बाबू, पैसा हमरा उ ले आयल छै ने, पैसा हमरा ठकि कऽ। कते ककरो पैसा? से बियाह करबे नहि करलक। हैं? नहीं लागे भागलिए हो। ई गामे गामे अखन जे उड़ा बा उड़िया छै फल्ला के चिल्ला फेर लए के बोले भागि लाग गेलै। चलल, मुँह चिल्ला के ढकला फल्ला देले। लए के भागि गेलै। तू बाबू हमरा देखी गो। ऐ कता घूम, ऐ कता घूम ने, हट जोगे, ऐ कता घूम, हर कहियो कान पकड़ तू कर रात अरे चा हल्ला कथी ले, हट जो, अरे हल्ला कथी ले करै छी, ओतऽ खड़ा हो ने। अरे आपने काटा छोड़ा के आपने बोले के बाबू को चारटा छोरा के मार हमर बाप असगरे मार दतु। खेला खेलिए ना पहलवान रहिए ने तऽ मारि देन तू। हां आपने के गोल नहीं नहीं भेल सब लड़की के जिंदगी बर्बाद कर दे पूरे छै। काका हमर भिने बर्बाद अथी कथी लागल घर रही के इज्जत भीने बर्बाद। ए हंसली तौसली सब। हां मैं के हंसली रहे। हां सेहो ले आ भागियो रहे। और ले गेली तऽ ले गेली हमर बहू के बगल सूत्र तू कोना के खा गेली से न कह ओहो लागल छौ। हां और की लागल छी और भाभी के सिखी खा देबौ ठामै रह बड सही बात बड। अरे हमने को तऽ के गो अरे भागो एगो के नहीं गो बाबू हम झूठ नहीं बोलै छियै। खाय देबै ना खाइ जाई। जंगल में के देखते मार के सुता दे। हां मार दई दोसर से चालक विषय के लोग के लड़की के घर के इज्जत बर्बाद करना। हो गए देखी सुनी ई कानै छी हट जा के तोरो चोट लगतो। या के आधा रोटी पकै छै गो बाप गो गो भाग लगो। आ नहीं या ना त हमरा दिशा की ससुराल आबै छी। कतऽ या ना अरे में नीक हेतै ओतऽ या ना नहीं छोड़ गो हमे ठेक जेतै रे। देखी गो बाबू देखी ना नहीं गो गो बाप गो तोरो गो भाग न तू गो बा सुनै छी नहीं गो ककर बेटा छी जा ना छोड़ ना। रामचंद्र के कहाँ छो रामचंद्र क्या करे गांव में है देखो तो छोड़ पर ही गांव में हेतै छोड़ ना दही। राह देखो लोग देखै छै अगल बगल कहा जा गाना दे हम कभी छोड़ छोड़ बाड़ी बाप के बोला तब छोड़बे न त चारटा छोड़ा त लाइब के ढोकबो के गो बाप छोड़ ना हमरा। मारी गो बाप गए तू ओकरा से कमजोर छी हमरा दई छोड़ै छै नहीं। एक धल देबही त जीते हूँ। एक हाथ धूप पकड़ने छै तऽ उ मर गेलै। ले हम छोड़ दे जो जा गो बाप चल ना नहीं छोड़े। अरे कहे छौ त तू सुनै ने की अछि गो ए उठ खड़ पकड़ के उठा बांस पकड़ के उठा लाठी पकड़। हमरा मोबाइल आबै छै। देखी हाँ बहुत बढ़िया तोरा के लुचा लफंगा दुनिया में कुछो करे छी धसना एकटा गिनल चुनल लो बाय उखाड़ि देलकै। हैं बाय उखाड़ देलको तू गेलही कथी अखनी में पकड़न दै छियै। आरा जका बाय किया उखाड़े गो नहीं उखाड़ै छियै गो तो हैं। नमस्कार हम राम खेलान। एक आदमी एगो लाइक कए देबै हमर वीडियोके ताकि हमरो मनमे जे आशा छै बहुत आश राखने छियै दर्शक लोकिन सब हमरा पसन्द करैए हमर वीडियो देखैए और जे कुछ कमी बेसी भए जेतै ओकरा जरूर कमेंटमे लिख कऽ हमरा तक पहुँचा देबै ताकि अगाड़ीमे हम सुधार कए सकै छी। और बेल आइकन घंटीके दबाबै लए नहि बिसरबै। नमस्कार। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबाबी।